गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ हँ छठिके नहाय खायके वीडियो लऽ कऽ। नहाय खायमे की की खाइ छै से अपने सबके बतबै छी, से सुनू देखू। नहाय खाय जे अइ से 25 तारीखके अइ आ 26के खरना अइ। नहाय खायमे लोक नहेलक भोरे, नाखून ताखून लोक पहिले कटा लेलक। एक दिन पहिले कटा लेब नाखून ताखून, नाखून कटबा लेब। एकर बादमे भोरे नहा सोना कऽ माथ मीड़ कऽ नहा लेब। नहा कऽ चनाके दालि भात, सजमनिके तरकारी, कदीमाके तरकारी, इएह सब लोक खेलक। आलुओ कोबी खेलक, ई नहि जे नहि खेतै आलू कोबी, आलू कोबी सेहो लोक खेलक। तखन तरुआ बघरुआ अपन खायब, जे मोन होइए से खायब। लेकिन दिवालीसँ लोक लहसुन प्याज सब छोड़ि देलक, माछ माँस छोड़ि देलक, लहसुने प्याज खेनाइ छोड़ि देलक। आब नहि छोड़लक लहसुन प्याज तऽ भरदुतियासँ तऽ नियमे छै जे अहाँ छोड़ि दियौ। भरदुतियासँ तऽ नहि अहाँ खाउ लहसुन प्याज सब, माछ मांस सब छठि जे करै छी तऽ। तखन देखियौ, नहा नहाय खायके बड़ नियम छै। ओहि दिनसँ शुरू भऽ जाइ छै पूजा। कथी लए तऽ नहाय खाय लोक चूल्हापर बनबै छै। पहिने गोबरके उपला लऽ कऽ तखन भानस करै छलियै, ओहिपर बनबै छलैए दालि भात, सजमनिके तरकारी, घियाके जे कहै छै सजमनिके तरकारी, साग। साग बनेलक लोक, तखन आलू कोबी बनेलक। ओहि दिन खाना परसाइ छै। लोक खाना बनेलक आ देलक थारिए थारिए लोकके घरे घरे देलक, आ नहि तऽ आयल। ओहिमे घीमे बनै छै, तेलमे नहि बनै छै, घीमे बनै छै। छठिके खाना घीमे बनै छै। लोक बनेलक सोनेलक आ तखन लोक अपन खयलक, अपनो खयलक। पबनैतिन बादमे खाइ छै, सभ लोकके लोक देलक प्रसाद जकाँ, तखन लोक खयलक। तऽ एहि वीडियोमे इएह अइ, अपने सबके बता देलहुँ हँ। चनाके दालि खायब, बासमती चाउरके भात खायब, सजमनि खायब, आलू कोबी खायब, तरुआ पकौड़ी जे मोन होयत से खायब, लेकिन सब पिठारमे के खायब। बेसन केहन कहाँ रहतै नहि रहतै से नहि, ओहि बेसनमे के नहि खायब, पिठारमे के खायब। एहि वीडियोमे अपने सबके इएह देलहुँ हँ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे। आ छठिके शुभकामना अपने सबके सब गोटाके मिथिला संस्कारके तरफसँ।